काल्हि तक सुमन जी कतहु आओर 400 पारके बात करै छलखिन आओर एखन जे छै से महागठबंधनके मजबूतीसँ पतवार लऽ कऽ ठाढ़ छथिन, तऽ हुनका सबके की जवाब देबऽ चाहबनि? और बाहरीके बात भऽ रहल छै, हालाँकि जिला अहाँके मधुबनिए है लेकिन कहल जाइ छै जे झंझारपुर बाहरीके एक्सेप्ट नहि करतै। धन्यवाद। अहाँके ई मालूम होइके चाही कि हमर जन्म स्थान इएह लोकसभामे लदनिया प्रखंडके अहाँके सिपहिगिरी गाँवमे हमर जन्म स्थान है। हमर पूरा परिवारके अभी भी लोग वहाँ रहल छथिन। हमर पूर्वज अपन व्यवसायके कार्यसँ मधुबनीमे रहलखिन और धीरे धीरे दुनू जगह अपन रहलखिन। एहन कोनो ई नहि है कि हमारा बाहरी कहैवला अपना आपके कमजोर समझ रहल छथि कि सुमन जी जेहन मजबूत आदमीके सामनेमे हम टिक नहि पायब, वएह ला विरोधी अफवाह उड़ा रहल छथि। नमस्कार मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। जेना जेना राजनीतिक सरगर्मी तेज भऽ रहल छै, खास कऽ लोकसभा चुनावके चरण दर चरण जेना चुनाव नजदीक आबि रहल छै, सरगर्मी लगातार तेज भऽ रहल छै। मौसमी गर्मी चरम पर छै और चुनावी गर्मी सेहो सरगर्मी ओकर जे छै ओ सातम आसमानके छू रहल छै। पूर्व विधान पार्षद सुमन कुमार महासेठ हमरा सब संगे छथि और झंझारपुरसँ महागठबंधन अर्थात इंडिया ब्लॉकके दिससँ जे छै से अपन उम्मीदवारी दऽ रहल छथिन। बहुत बहुत स्वागत मिथिला मिरर। धन्यवाद ललित जी। चूँकि बहुत रास एहन सवाल छै जे नहि चाहैत सेहो करऽ पड़ि रहल अइ। सम्बन्ध जे छै से कतहु आओरसँ छलै और चुनाव कतहु आओरसँ भऽ रहल छै और राजनीति जे छै सम्भावनाके खेल छै। एहिमे नहि ककरो केओ दीर्घकालिक जे छै से दुश्मन होइत छै आ नहि सर्वकालिक मित्र होइत छै। सवाल उठायल जा रहल अइ विपक्षीके द्वारा जे काल्हि तक सुमन जी कतहु आओर 400 पारके बात करै छलखिन और एखन जे छै से महागठबंधनके मजबूतीसँ पतवार लऽ कऽ ठाढ़ छथिन, तऽ हुनका सबके की जवाब देबऽ चाहबनि? और बाहरीके बात भऽ रहल छै, हालाँकि जिला अहाँके मधुबनिए है लेकिन कहल जाइ छै जे झंझारपुर बाहरीके एक्सेप्ट नहि करतै। धन्यवाद। अहाँके ई मालूम होइके चाही कि हमर जन्म स्थान इएह लोकसभामे लदनिया प्रखंडके अहाँके सिपहिगिरी गाँवमे हमर जन्म स्थान है। हमर पूरा परिवारके अभी भी लोग वहाँ रहल छथिन। हमर पूर्वज अपन व्यवसायके कार्यसँ मधुबनीमे रहलखिन और धीरे धीरे दुनू जगह अपन रहलखिन। एहन कोनो ई नहि है कि हमारा बाहरी कहैवला अपना आपके कमजोर समझ रहल छथि कि सुमन जी जेहन मजबूत आदमीके सामनेमे हम टिक नहि पायब, वएह ला विरोधी अफवाह उड़ा रहल छथि। अच्छा सुमन भाई, एकटा चीज कहल जाय जे एक तरफ 40 सीट पर जे छै जे हमसब घुमि रहल छी, खास कऽ जे मिथिलाके जे 19-20 टा लोकसभा छै ताहिमे बड़ा फ्रिक्वेंटली हमरा सब जा रहल छी, हमर प्रतिनिधि जा रहल छथि। कमोबेश हर उम्मीदवारके प्रति जे छै से नकारात्मक भाव छै और दोसर दिस वएह आदमी सब जे छै कहै छै जे ई मोदीके चुनाव छै, हम मोदीके वोट देबै। लेकिन जखन हमरा सब झंझारपुर लोकसभामे अबै छी तऽ एहिठुनका कैंडिडेट जे छथि एनडीए के, तिनका प्रति एकटा भयंकर जनाक्रोश छै। ओहन परिस्थितिमे सुमन जी के की स्ट्रेटेजी हेतनि और केना चुनाव जे छै से लड़ता हो? ये चुनाव जनता के द्वारा वोट पर निर्वाचित होती है। कोई भी प्रतिनिधि जो है जनता के वोट से निर्वाचित होते हैं। और अहाँके इहो मालूम होत कि झंझारपुर बहुत उपेक्षित बिहार सरकार के द्वारा उपेक्षित करल गेलै। काहेकि पूर्व में भी नीतीश कुमार जो द्वारा जकरा पलटू माल कहै छै, ओ कहलकै कि हम जब सरकार में आएंगे तो हम जिला बनायब, लेकिन आइ तक जिला नहीं बनेलखिन। साथे साथ आइ तक एक भी इंडस्ट्री अतऽ नहीं खुललै। पलायनके समस्या सबसे बड़ा है। चूँकि हम सब बॉर्डर एरिया में रहै छियै, बॉर्डर एरिया के कारण यहाँ पर जे है उपद्रव भी ज़्यादा है। आ एहि कारण से आ लगातार जे जनप्रतिनिधिके चुनल गेलै जे आवाज सदनमे उठा करके और मधुबनीमे जे इंडस्ट्रीके लेल बात होइके चाही से हमर प्रतिनिधि द्वारा नहि करल गेलै। पलायन बढ़त गेलै, ओकर बाद भी जनप्रतिनिधिके जनताके सुख दुख से कोनो मतलब नहि रहलै, जकर कारण जनतामे आक्रोश है। और स्वाभाविक आक्रोश कुछ जनप्रतिनिधि के भी व्यक्तिगत छवि के कारण भी है। और जे नीतीश कुमार के द्वारा अल्टी आ पलटी जे कहलखिन, जनता भी कहलखिन एहन पलट दै छियै नीतीश कुमार के कि वो फिर उलटता नहीं हो। एला अहाँके जनता तैयार छथि हुनका पलटाबैके उल्टैके लेल। सांसद के बड़ा उटपटांग जे छै से बयान, कखनो चश्मा उतारि कऽ कहै छथिन जे अब कि चश्मा उतारि कऽ हम विकास देखाउ, या एहिठुनका जनता महिषमे चलि गेल छथिन। तऽ लगैए जे एकटा जनप्रतिनिधिके एहि तरहक सवाल कमसँ कम नहि करबाक चाही या करबाक चाही। कहावत है एगो कि खिसियानी बिल्ली खम्बा नोचे। चूँकि ओ 5 साल तक की करलखिन नहि करलखिन ओकर हिसाब दै ला ओ तैयार नहि छथिन। और जब जनता उनका से हिसाब पूछे है तऽ खिसियानी बिल्ली खम्बा नोचे कोनो एहन बात बोल दै छथिन जैसे जनतामे आक्रोश फैले है। एहि ला हम कहै छियै, हम भी हुनकर हित चिन्तके रहलियै है। एहि लए हम हुनका कहबै कि अभियो चुनावके मैदानमे कमसँ कम एहन शब्दके उपयोग नहि करू कि जनतामे आओर आक्रोश बढ़े। चूँकि चुनाव हमसब सामने सामने लड़ रहल छी, एहि लेल अहाँके धैर्य रखैके चाही, जनताके सवालके जवाब दैके चाही और घबराबैके नहि चाही। अगर अहाँ जे मुद्दा पर चुनाव लड़ रहल छियै, चूँकि हम बिहारके मुद्दा पर, चूँकि हम जे पार्टीसँ जुड़ल छियै, हमर दूगो मुख्य मुद्दा है कि जे निषाद समाजके लोगके आरक्षण मिले, और हम भी जे समाजसँ आबै छी, हमर झारखण्डोमे हम अनुसूचित जातिमे छियै, झारखण्डमे हम पिछड़ा अति पिछड़ा वर्गमे छियै, बंगालमे अनुसूचित जातिमे छियै, और बिहारमे हमरा सामान्य वर्गमे रख करके आइ जे आरक्षणके फायदा मिलैके चाही से नहि मिल रहल है, जकर कारण हमर समाजमे दिन प्रतिदिन अशिक्षाके ओर बढ़ि रहल है। एहि लेल हम VIP के जे राष्ट्रीय अध्यक्ष छथिन उनका हम समर्थन देलियै, और ओहि समर्थनके कारण हमरा टिकट दे करके कहलखिन कि आप जाइए, आप जनताके समस्या से जुड़े रहै छी, और अहाँ जनताके समस्या, चूँकि पिछड़ा क्षेत्र है और पिछड़ा लोकके जे समस्या सदन में या सरकार के पास पहुँचा सके, एहन प्रतिनिधिके जरूर यहाँ के जनता चुनाव करतै। ई तऽ पार्टीके दूटा एजेंडा भेलै जे एजेंडा पर पार्टी लगातार मुखरतासँ अपन बात राखि रहल छै, काज कऽ रहल छै। एक दिस मोदीके गारंटी 400 पार छै, और दोसर दिस अहाँके लगैए जे सिर्फ एहि दूटा मुद्दाके लऽ कऽ गेनाइ जनतामे अपन विश्वसनीयताके और प्रमाणित कऽ सकैत छथि, या फेर किछु किछु और एहन चीज छै जे लऽ कऽ अहाँ चुनाव मैदानमे जेबै? देखिए, हमर VIP पार्टीके मात्र 3 सीट भेटल है, हम 3 सीटके गारंटी ले सकै छी कि तीनों के 3 जीतब। जकरा 400 सीट जीते के है उनका तो 543 सीट पर उम्मीदवार उतारैके चाही। निश्चित रूप से लोकतंत्र में एक तरफा कहियो नहीं रहा है, आज़ादी के बाद से लेकर आज तक। निश्चित रूप से ख्याली पुलाव जो हुई है वो ख्याली पुलाव के कारण भी भऽ सके है, और जनता देख रहा है नज़दीक से, परिणाम निश्चित रूप से सामने में अतै। नॉमिनेशन कहिया करऽ जा रहल छी अपने? 18 तारीख के टाउन क्लब मैदान में दिन के 11 बजे। ओहिमे निश्चित रूप से झंझारपुर के जनता मालिक से आग्रह करबै कि अहाँ आउ ओहि कार्यक्रम में। तो अपने सब सुमन कुमार महासेठ के सुनि रहल छलियनि हेँ जे कहि रहल छथि जे बहुत मजबूतीसँ एहिठाम हम अपन दावेदारी देबै, और 3 सीट हमरा पार्टीके भेटलै, और ओहि 3 सीटके गारंटी कमसँ कम जे छै से हम लऽ रहल छी जे अपन सीट हमसब निकालि कऽ जे हमर राष्ट्रीय अध्यक्ष छथि तिनका देबनि। सीट पर जे मामला हेतै ओ त्रिकोणीय हेतै, और एहि त्रिकोणीय मामलामे जे जतेक मजबूत रहता हुनकर जे छै से सफलता ओतेक गारंटीवला रहतनि। हमरा सब लगातार बनल छी अपने सभक संग, हमहूँ सब बनल छी, हमरा सभक जे अलग अलग जे अलग जर्नलिस्ट छथि ओहो सब बनल छथि, और एक एकटा पल एक एकटा चीजके जे अपडेट लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ हमरा सब अबैत रहब। ताधरिके लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa, पहले भी बोला था अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।